नमस्ते, नमस्कार एंड सलाम। हंसी के खजाना कार्यक्रम प्रेमी वीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। दर्शक लोकनि, जँ हमर ई कार्यक्रम अपने सबके नीक लगैया तऽ प्लीज अपने सब welcome Janakpur YouTube channel के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, ताकि हमर प्रत्येक वीडियो अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस तऽ शुरू करै छी आइ के कार्यक्रम प्रेमी वीएस पी के जोक्स। कहै छै, अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ। अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ आ डेग डेग पर पिता के पप्पा आ मायक मम्मी सुनैत एलहुँ। डेग डेग पर पिता के पप्पा आ मायक मम्मी सुनैत एलहुँ। संस्कार चलि गेल निखत्तर, संस्कार चलि गेल निखत्तर, मायक बोली बिसरि गेलहुँ आ पिज्जा बर्गर के चक्कर में, आ पिज्जा बर्गर के चक्कर में तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ, आ पिज्जा बर्गर के चक्कर में तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ। के आबि कऽ बैठ गेल एहि दिल पर के छै? के आबि कऽ बैठ गेल एहि दिल पर के छै? अहाँ तऽ दिल के भीतर छी तऽ बाहर के छै? अहाँ तऽ दिल के भीतर छी तऽ बाहर के छै? जवानी में केहन केहन के नजर तकैत हेतै, जवानी में केहन केहन के नजर तकैत हेतै। आब अपना गामो में आम सब पकैत हेतै, आब अपना गामो में आम सब पकैत हेतै। एक बेर पी के आर्मी के लेल फॉर्म भरलकै। इंटरव्यू के टाइम एलै, हजारों आदमी इंटरव्यू देबऽ के लेल लाइन में लागल रहे। पी के सेहो ओहि लाइन में लागल रहे। मुदा इंटरव्यू चलैत चलैत जब पी के के नंबर आबऽ वाला रहे तऽ पी के लाइन में से घुमि गेलै। ई जे देखलकै तऽ प्रेमी पी के से पूछलकै जे की बात तू कैले, जब तोहर पार आबऽ वाला छलै आ तब तू लाइन में से घुमि गेलही? तऽ पी के कहै छै, रे भाई, बहुत चीज सोचि कऽ हम लाइन में से घुमि गेली। तऽ पी के कहै छै, ई सोचऽ वाला बात कथी छै? तू की सोचलही जे तोहर पार आबऽ वाला छलौ आ तब लाइन में से घुमि गेलही? तऽ पी के कहै छै, देख भाई, हम इंटरव्यू दितियै तऽ दूटा बात होइतै, या तऽ हम सिलेक्ट होइतियै या तऽ हम छटा जैतियै। छटा जैतियै तऽ कोनो बाते नहि छलै, मुदा सिलेक्ट होइतियै तऽ दूटा बात होइतै, या तऽ हमरा कतौ बॉर्डर पर युद्ध मैदान में लड़ा देते, खटा देते, या तऽ कोनो ऑफिस वाला नौकरी हमरा भऽ जेतै, ऑफिस में काम कर काज लगा देते। रे, ऑफिस में काम काज लगा देते तऽ कोनो बाते नहि छलै, मुदा बॉर्डर में जे खटा देते, युद्ध मैदान में खटा देते, तऽ दूटा बात होइतै, या तऽ हम दुश्मन के मारितियै या दुश्मन हमरा मारितै। हम दुश्मन के मारितियै तऽ कोनो बाते नहि छलै, मुदा दुश्मन जे हमरा मारितै तऽ दूटा बात होइतै, या तऽ हमरा जरायल जेतै या तऽ गाड़ल जेतै। गाड़ल जेतै तऽ कोनो बाते नहि, मुदा जरेतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ हमरा कतौ कोनो खोला नालामे जरा देतै या तऽ कोनो खेत खरिहानमे जरेतै। खोला नालामे जरा देतै तऽ कोनो बाते नहि छलै, खेत खरिहानमे जे जरेतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओहि खेतमे कोनो दलहन बाली उपजैतै या तऽ कोनो तेलहन बाली उपजैतै। दलहन बाली उपजैतै तऽ कोनो बाते नहि छलै, मुदा तेलहन बाली उपजैतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओहिसँ तेल बनितै या तऽ साबुन बनितै। तेल बनितै तऽ कोनो बाते नहि छलै, मुदा साबुन बनितै तऽ दूटा बात होइतै, या तऽ कपड़ा धोअवला साबुन बनितै या तऽ नहायवला साबुन बनितै। कपड़ा धोबऽवला साबुन बनितै तऽ कोनो बाते नहि छलै, मुदा नहायवला साबुन बनितै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओ साबुन लेडीज आदमी लगेतै या तऽ जेंट्स आदमी लगेतै। जेंट्स आदमी लगेतै तऽ कोनो बाते नहि छलै, मुदा लेडीज आदमी लगेतै तऽ की हमरा बर्दाश्त होइत? फैसला किछुओ होय, मंजूर होबक चाही। फैसला किछुओ होय, मंजूर होबक चाही। चाहे जंग होय या इश्क, भरपूर होबक चाही। चाहे जंग होय या इश्क, भरपूर होबक चाही। बीत गेल सारा उमर प्रेमक आस में, बीत गेल सारा उमर प्रेमक आस मे, आब तऽ हाथ मे प्रेमक कोहिनूर होबक चाही, आब तऽ हाथ मे प्रेमक कोहिनूर होबक चाही। एकटा बात सब गोटे जनै छी, जब कोई शराब पीबै छै तऽ लोक सब कहै छै जे ई लड़का शराबी छै। सब कोई जनै छी, शराब जब पीबै छै तऽ लोक सब कहैत रहै छै जे लड़का शराबी छै, शराबी छै। मुदा उहे लड़का जब कहियो फेंटा पीबै छै तऽ कहाँ लोक सब कहै छै जे लड़का फैंटास्टिक छै। पीके के बेटा देखऽ में बड़ सुंदर, खेलौना जका। एक दिन पीके के प्रेमिका ओकरा बेटा के गाल पर चुम्मा लऽ लेलकै तऽ ओकरा लिपस्टिक लागि गेलै। तऽ ओकर प्रेमिका कहै छै, बौआ सॉरी, अहाँके लिपस्टिक लागि गेल। तऽ ओकर बेटा कहै छै, कोनो बात नहि रे, नीक काम केला के बाद कोनो दागो लागि जाइ छै तऽ ओकरा दाग नहि कहल जाइ छै। हम तऽ अपना जान के दुश्मनों के जान कहै छी, हम तऽ अपना जान के दुश्मनों के जान कहै छी। प्रेम में मिले धोखा तऽ ओकरा शमशान कहै छी। हंसी खुशी से बीते जतऽ जिंदगी, हंसी खुशी से बीते जतऽ जिंदगी, प्रेम भरल ओहि परिवार के चारू धाम कहै छी, प्रेम भरल ओहि परिवार के चारू धाम कहै छी। बेस तऽ हंसी के खजाना कार्यक्रम प्रेमी भी एस पी के जोक्स आइ के लेल एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में आबि रहल छी। अपने सब देखैत रही कार्यक्रम प्रेमी भी एस पी के जोक्स। आ हाँ दर्शक लोकनि, जँ अपने सबके ई कार्यक्रम नीक लगैया तऽ please welcome Janakpur YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करी आ हमर प्रत्येक वीडियो के लाइक कमेंट शेयर करी ताकि बेसी से बेसी लोक देख सके। बेस तऽ देखैत रही। जय मिथिला, जय मैथिल। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक कमेंट शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।